ठीक 45 साल पहिले अगर चलि जेबै तऽ देशके 50% चीनी बिहार आपूर्ति करै छलै, जाहिमे सँ मिथिलाके हिस्सेदारी 40%सँ बेसी छलैए। बस 5सँ 6टा मिलके लऽ कऽ ओ खतम कऽ देल गेलै। पंडौल सूत मिल जे छै ओकर सूत उत्कृष्ट क्वालिटीके होइ छलै। मिथिलाके जे जूट मिल छलैए ओ उत्कृष्ट क्वालिटीके जूट बनबै छलै। इएह इलाका सबसँ बेसी पटुआ तऽ इएह ठाम उपजै छलैए सबसँ बेसी। तऽ ओहि सब पर किए नहि मैथिल जे छै से कतेक दिन मैथिल पिछलग्गू भऽ कऽ रहतै? हमरा कखनो कालके इहो दिक्कत भऽ रहल अइ, अहाँ सबसँ दिक्कत भऽ रहल अइ। अहाँ सब कहै छियै जे मिथिलाके मतलब सिर्फ मधुबनी दरभंगा भऽ गेल छै। हमरा ओहोसँ दिक्कत भऽ रहल अइ जे कखनो जे छै से अहाँ जखन लाभ लेबाक रहैए तखन अहाँ कहै छियै, एकदम खुलि कऽ कहि रहल छी ई बात, लाभ लेबाक रहैए तखन अहाँ कहै छियै जे हम मैथिल छी, दोसर कालमे अहाँ कोसी भऽ जाइ छियै। तऽ ई चीज किया? हम कहै छियै जे किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर तक, मधुबनीसँ लऽ कऽ वैशाली तक मिथिला छै। मिथिला छै, सीमांचल, ई सब सबटा नया नया रूपमे दए कऽ एहि हमर मिथिलाके तोड़ल जाइके कोशिश कयल गेलै हँ। एखने हम कहलहुँ जे शासन जे छै ओ शासन हमरा सबके तोड़ै छै, कनिए कनिए लॉलीपॉप दए दै छै आ हम विभक्त भए जाइ छियै, जे हमर दुर्दिनताके कारण छै। अपने की शुभ नाम? हमर नाम तऽ भेलै सुमन कुमार खाँ। ओना सुमन समाजके नामसँ से हम सभगोटे जानै जाइ छी। आ सबसँ पहिने तऽ हम उत्सुक रही ललित बाबूके रूपमे, अहाँ मिथिला मिररके जाहि रूपमे आ जनतन्त्रके लेल एहि समाजके जे व्यवस्था छै ओहि व्यवस्थाके देखैत आ ओकरा विकास कोना हेतै एहि निमित्त जे अहाँ लागल छी, अहाँके बहुत बहुत साधुवाद। आ हमरा सबके गर्व यऽ जे मिथिला मिरर अहिना सतत आगाँ बढ़ैत रहए। सुमन भाई एकटा प्रखर मैथिली सेनानी छथि। चूँकि एखन तऽ समवेतमे छथि तैँ परिचय जानब जे छै से आवश्यक, लेकिन हिनकर जे परिचय अगर हम दी तऽ एकटा प्रथर मतलब प्रखर जे छै से मैथिलीक उन्नयनके रूपमे जे छै से हिनका हमसब जनैत छियनि। आओर एहि कमिश्नरीमे मैथिली गतिविधि जे भऽ रहल छै ताहिके जे किछु प्रणेता छथि ताहिमे हिनकर नाम सुमन समाजके नामसँ जे छै से बड़ा प्रखर रूपेँ लेल जा रहल छै। तऽ ई दू दृष्टिए जे छै से देखता, एकटा तऽ राजनीतिक रूपमे सेहो आओर एकटा मैथिली कार्यकर्ताके रूपमे सेहो, मैथिल सेवीके रूपमे सेहो। तऽ बनगाँवके की आवश्यकता छै वा बिहारके जे राजनीति छै तकर की जरूरत छै? हमरा सबके लेल सबसँ पैघ बात जे बहुत रास एखन चर्चा भेलै राजनीतिके, मोदीजीके, नीतीश जीके, तऽ हम तऽ सबसँ पहिने कहब जे सनातन धर्मके पुनर्जागरण काल छै जे मोदी भारतके प्रधानमंत्री छै। जे 60-70 सालसँ जे काज एखन ई 15 साल 20 सालमे केलकै हँ से सदियोंसँ नहि भेलै। खाका खींचल छै, सबटा बात विचार छै, लेकिन आ ओहिमे जँ प्रताड़ित छै तऽ हम मैथिल छी, हमर मिथिला बेसी प्रताड़ित छै। काज खूब भेलै हँ, एहिमे कोनो दू मत नहि छै। मैथिलीके संवैधानिक मान्यता रहितो हमर सबके किछु कमजोरी छै जे मैथिली आर आगाँ नहि जा रहल छै। दोसर बात, हालहिमे जे बिहार सरकारमे सबटा शिक्षा पर जे भेलै रहै मैथिलीके पढ़ाइके मामलामे, तऽ हमरा वोट नहि पुरलै, ई हमर दुर्भाग्य भेलै। मिथिलाञ्चलमे जतेक कल कारखाना बात विचार छै ओ सबटा सुसुप्ता अवस्थामे छै। एकर कारण इएह छै जे सबटा जतेक ऊपरमे छथिन ओहिठाम मगधके शासन छै। हम तऽ खुलिके कहब जे मगधके शासन छै, ओहिमे करतै की असगर भारतीय जनता पार्टी जे छै से मिथिला लए कऽ रहता से सम्भव नहि छै, ताहि दुआरे समन्वय स्थापित कए कऽ चलि रहल छथि। आ ओहियोमे जंगल राजके जे समय रहै आ जंगल राजके बादके जे समय एलै, तऽ जंगल राजके बादके जे एन डी ए के कार्यकाल एलै ओहिमे जे विकासके ई सब मैप बनेलकै ओहि मैपके अनुसार निरन्तर आगाँ बढ़ि रहल छै आ सफलतो छै एहि एन डी ए सरकारके, जाहिमे जतय जे लोक एकर अपन रहै, मानि लिअ विधायक छै कि एम एल ए छै कि एम पी छै, जे सब जतय जतय छै, कतहु लाचारीमे वोट देबय पड़ै छै तऽ लाचारीमे वोट ओहि M P M L A के नहि पड़ै छै। एकेटा बात लोक देखै छै जे सुदृढ़ शासन, आ सुदृढ़ शासन के दै छै तऽ मोदीजी दए रहल छै, ताहि दुआरे ओ हुनका नामपर से मत एहिठुमका जा रहल छै। चूँकि अहाँसँ मिथिला मैथिलीके बात केनाइ नीक लागत, बिहारके मोदीजीके बाद सनातनके पुनर्जागरण काल ई तऽ चीज भऽ गेलै, लेकिन जाहि जगहपर जे छै से स्वतः प्रमाणम परतः प्रमाणमवला जे जगह छै, बालो हम जगदानन्दवला जगह छै, ई परिपाटी खतम भऽ गेलै। देशके आइसँ ठीक 45 साल पहिले अगर चलि जेबै तऽ देशके 50% चीनी बिहार आपूर्ति करै छलै, जाहिमे सँ मिथिलाके हिस्सेदारी 40%सँ बेसी छलैए। बस 5सँ 6टा मिलके लऽ कऽ ओ खतम कऽ देल गेलै। पंडौल सूत मिल जे छै ओकर सूत उत्कृष्ट क्वालिटीके होइ छलै। मिथिलाके जे जूट मिल छलैए ओ उत्कृष्ट क्वालिटीके जूट बनबै छलै। इएह इलाका सबसँ बेसी पटुआ तऽ इएह ठाम उपजै छलैए सबसँ बेसी। तऽ ओहि सब पर किए नहि मैथिल जे छै से कतेक दिन मैथिल पिछलग्गू भऽ कऽ रहतै? हमरा कखनो कालके इहो दिक्कत भऽ रहल अइ, अहाँ सबसँ दिक्कत भऽ रहल अइ। अहाँ सब कहै छियै जे मिथिलाके मतलब सिर्फ मधुबनी दरभंगा भऽ गेल छै। हमरा ओहोसँ दिक्कत भऽ रहल अइ जे कखनो जे छै से अहाँ जखन लाभ लेबाक रहैए तखन अहाँ कहै छियै, एकदम खुलिकऽ कहि रहल छी ई बात, लाभ लेबाक रहैए तखन अहाँ कहै छियै जे हम मैथिल छी, दोसर कालमे अहाँ कोसी भऽ जाइ छियै। तऽ ई चीज किया? हम कहै छियै जे किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर तक, मधुबनीसँ लऽ कऽ वैशाली तक मिथिला छै। मिथिला छै, सीमांचल, ई सब सबटा नया नया रूपमे दए कऽ एहि हमर मिथिलाके तोड़ल जाइके कोशिश कयल गेलै हँ। एखने हम कहलहुँ जे शासन जे छै ओ शासन हमरा सबके तोड़ै छै, कनिए कनिए लॉलीपॉप दए दै छै आ हम विभक्त भए जाइ छियै, जे हमर दुर्दिनताके कारण छै। मैथिलके मिथिलाके विकासमे ई एकटा अवरोधक तत्व छै। काँटी चर्चा के लिए कि बैद्यनाथपुर पेपर मिल छै आ कि अहाँ एखनो अगर समय कम छै, हमरा सबके ओहिठाम से अपना घरके बिनल वस्त्र पहिरैत रहै हमर पूर्वज सब, हमर दादा, हमर पिताजी, जे एखनो जे छै बनगे नगर पंचायतके अन्तर्गत आबै छै सफाबाद, ओहिठाम जुलाहा सब छै, ओकरा घरमे एखनो अलना पलङ्ग सब ओ हाथसँ हथकरघा बनाबके आ तहन ओ धोती आ वस्त्र कपड़ा सब पहिरके से लोक अथी करैत रहै। ओकरा सबके जे बढ़ावा छै ओ घटलै हँ कनिटा। हमसब आगाँ की कहै छै जतेक से विकसित भेलियै हँ आ ओ प्रभाव ठीके प्रभावित केने छै। तथापि हमसब यथासाध्य प्रयास जरूर करै छियै जे आबैवला जेनरेशनके लेल आब कमसँ कम हम मैथिल छी आ मिथिलाके हम रहैवला छी, मैथिल हमर पहचान यऽ, ई बरकरार रहै ताहि निमित्त यथासाध्य किछु ने किछु आबैवला जेनरेशनके किछु दियै ताहि निमित्त लागल रहै छी। हँ, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, हम ओहोठाम पहुँचबे करब। एकटा तस्लीमुद्दीन एकटा नारा देलकै सीमांचलके आओर तकरा सब सीमांचल कहऽ लगलै। सीमांचल कहैवला पहिल व्यक्ति तस्लीमुद्दीन छै, दोसर केओ गोटा सीमांचल नहि कहने छलैए। ई दुर्भाग्य छै। हमरा दलानवला परपाटी आब प्रायः मधुबनी दरभंगामे विलुप्त भऽ गेलै। हमरा ओ भेटैए महिषीमे, भेटैए हमरा ओ बनगाँवमे भेटैए, लेकिन एहिठुनका परिसीमन केहन छै? एखने कहलहुँ हेँ जे महिषी विधानसभामे महिषी गाँव नहि छै, ओ भऽ जाइ छै सिमरी बख्तियारपुर आओर ओकर संसदीय क्षेत्र खगड़िया भऽ जाइ छै। सहरिया सहरसा जे छै, माफ करब, सहरसा जाहिठाम शुरूके 2 बेर ललित नारायण मिश्र जाहिठुनका सांसद छथि, हम कखनो कालके सहरसावलाके कहि दै छियनि जे महाराज ओतेक जे राजनीतिक प्रभुत्ववला लोक रहितहुँ तऽ सहरसा लोकसभाके मधेपुरा लोकसभा नहि बना देल गेल रहितै। दुर्भाग्य ई छलै जे ललित नारायण मिश्र एहिठामसँ 2-2 बेर प्रतिनिधित्व कयने छलखिन हेँ। हरदम जे छै से सांस्कृतिक विरासतके रूपमे पूरा मिथिलामे मधुबनीके बाद कोनो एकटा जगह अगर एग्जिस्ट करै छै तऽ ओ सहरसा एग्जिस्ट करै छै, दरभंगा नहि एग्जिस्ट करै छै। दरभंगासँ जँ दरभंगा राज हटा देबै तऽ सांस्कृतिक रूपमे जे छै, सांस्कृतिक रूपमे सहरसा एग्जिस्ट करैत छै। लेकिन दिक्कत ई छै जे एहिठुनका किछु नेताके की चाहियनि तऽ एम्स चाहियनि, ओ केना भेटतै तऽ डेमोग्राफिकली भेटतै, जकर कोनो जरूरी एहिठाम जरूरी छै। एहिठाम जरूरी छै जे मंडन भारती सेंट्रल यूनिवर्सिटी बनै, जे जगह जाहि चीजके लेल उपयुक्त छै ओहिठाम जाकऽ जे छै से ओ नारा देबाक चाही।